आम के गाछी में गे माई, आम के गाछी में हमर टूट गेल कानक बाली। आम के गाछी में ए हमर टूट गेल कानक बाली। आम के गाछी में, आम के गाछी में गे मैयो, लताम के गाछी में हमर टूट गेल कानक बाली। आम के गाछी में आइ आम खाइके मोन करे, आमके चटनियो खाइके मोन करे। जाइ छियै गाछीमे, कोइ नहि होतै तऽ चोराके सबटा आम तोड़ि लेबै, बम्बइ, किशनभोग, मालदह। देखै छियै जाके। बाप रे बाप! एकर चटनी खाइमे बड़ा मजा एतै। कते नीक आम है, बाप रे बाप! कच्चे है, पकल है नहीं। हाय रे आमक चटनी तऽ मजा लेबौ कखनी। हाय रे आमक चटनी सिलौटी पर धऽ के आ नून मिरचाइ मिला के, सिलौटी पर धऽ के आ नून मिरचाइ मिला के पीस देबौ जखनी। हाय रे आमक चटनी तऽ मजा लेबौ कखनी। हाय रे आमक चटनी। बाप रे बा, पूरे गाछ में एकदम जेना बुझाउ भोमरा नहीं तऽ फड़ल है कन आम मालदह के। जाइ छै गाछ पर चढ़ि के आ सबटा आम तोड़ि लेबै, आरो ससुराइरो भेजा देबै, आरो नानी गाँव भेजा देबै। आ बचतै तऽ घरमे मायके कहबै कि अचार बना ली है, आ नहि तऽ खट खटमिट्ठी बनी है, आ नहि तऽ कसौनी बना ली है। जाइ छै कन। हे दा दा दा, हे दा दा दा। पहिने जे आम सब एते छलै से तते तोड़ि के लऽ गेल खरूबा सब से हद से फाजू। ई तऽ एते समय दू। बंठा भैया बैठल है, बुझाय बंठा भैया के गाछी है की, एकरे से कोल्हा के आम तोड़ लै छियै की। बंठा भैया, की हाल समाचार? हाँ हाँ, ठीक छै। तोरे गाछी है? हाँ। हम तऽ कहलियै कोनो बाहरी पैकारी खरीदने है कन गाछी। नहि नहि, खरीदने छै, तते पाइ लगलै, मजरे बेर से ओगरै छी। अच्छा, मजरे में ले लेल। हाँ। हाँ। लेकिन आम तऽ खूब भरल है, सेजगर सेजगर माल। सब आम छै, मालदहियो छै। आरो? किसिनभोगो छै। हाँ। कलकतियो छै आ से बिज्जू तऽ- सब से छै। पकै है कि नहि? हँ, गिरै छै। कते सभे पकै कि एगो दूगो? एगो दूगो पाकै छै। बाप रे बाप! आइ हो। हँ। तऽ बियाह कहिया करबह? सब दिन गाछिए ओगरैत रहबह कि आमे सब ओगरैत रहबह? जे रहतै लिखला हाथ, पहिले तऽ गाछिए ओगरऽ पड़ै। ओ, तऽ बियाह शादी के बारे में तू नहि सोचै छह? सोचै छियै कि। सुना ने, एगो बात कहिया। हँ। भैया के बोला लै छियै आ कहै छियै कि एकटा लड़की है आ एकरा बियाह के चक्कर में फंसा देबै आ सबटा आम तोड़ि लेबै, पता हो नहि चले देबै। कहलियै की, हँ, हमरा नजर में एकटा लड़की है, बियाह करबा है? हँ, करबै। करबा है? हँ। तोरे एतेटा है, तोरा से कनी नम्हर है, बुझलो है? हँ। तऽ करबह तऽ हम सेट कऽ देबह। कऽ लेबै आराम से। करबह? हँ। तऽ सुन ने। हँ। बुझा कि तोहर रिश्ता फाइनल है। जी जी जी। एकदम। हे, आम हमरा खाइके मन करे है, चटनी। आममे तऽ पूँजी छै मालिक। देखियौ, पूँजीमे की करतै? दू चारि टा आम देखियौ, साल भरि पर एक बार आबै है कन आम काठी की लोक खा ले, आँठी फेंक दै है। दू चारि टा आम खाइके मन करे है, चढ़ि के तोड़ि लिअ। हँ, तोड़ि सकै छी अहाँ, जे मोन हैत से खा सकै छी। आँय? आब कहिते छी दान करै लए तऽ दाने दोस्त। हँ। अहाँ कहै छियै विवाह हम करा देब? हँ, हम तऽ कराइए देब अहाँके। तब तब तऽ अहाँके बहिके आमो हम दऽ देब। अच्छा। जे मोन हैत ताहि पर चढ़ि के। बियाहके लेल अहाँ टेंशन नहि दू। अहाँ जे गाँव घरमे घूमै छियै ओनाहिते तऽ हमरा बड़ा दिक्कत होइ, मनमे तकलीफ। देखियौ, अहाँ से छोट छोट के सबके बियाह भऽ गेलै। हँ। आँय? हँ। धिया पुता भऽ गेलै तीन गो चारि गो, आ अहाँ जे देखियौ कुमारे एकदम पड़ल छियै, भटकै छियै इधर से उधर। अहाँके मे रहै छी। अहाँके दर्द हमरा बर्दाश्त नहि होइए, बुझली? ताहि दुआरे कहली कि एहि बेर के लगन मे चट मंगनी पट बिया, कुछो नहि करे के है। एकटा खाली साड़ी खरीद लेब आ एगो पाग अहाँ खरीद लेब, शेरवानी आ कथी कहे लड़की के लेल चुनरी आ सिंघार पेटार। मंदिर में जेबै, हो जाएगा। मंगनिए में मंदिर में जेबै, पंडित जी के 500 रुपया धरा देबै, बुझियौ बात फाइनले है। तब तऽ बढ़िआँ छै भाइ। हँ, तऽ चढ़ि के तोड़ि लिअ आम। हँ, तोड़ि लिअ, नीचे वाला पहिले तोड़ि लिअ ने। नीचा वाला तोड़बै तऽ कते गिर जेतै भड़बड़ा के। नहि, ऊपर चढ़ि के तोड़ि लितै तऽ नीक रहितै। एखन देखै छियै गाछ पर चढ़ि के दू चारि टा 10 टा तोड़ि लै छै की। हँ। अहाँ चिंता नहि करू, बियाह हम अहाँके कराइए देब। तेँ ने अहाँके फ्री कऽ दू, जते आम खाउ। हँ। अभी तत्काल एकेटा तोड़ली हन। अखन गाछ छै ध्यान, अखन खूब नहि पकले। चटनी बना के खेबै चटनी। कोई दिक्कत नहि ना? नहि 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 दिक्कत। जखनी मन है तखनी तोड़ि सकै छी ना? हँ, फ्री कऽ देबै। आँय? ठीक छै। बुझियौ के बियाह अहाँके भऽ जायत, घबराउ नहि। बुझियौ कि अहाँके हरदी चूना लागि जायत। चलू तऽ। ठीक। जाइ छी। कनी देर आउ ने, रहि नहि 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 रुकब, नहि रुकब, जाइ छी। बाप रे बाप, बोलहा के तऽ ई भुटबा भैया से आम तोड़ि लेलियै। आब इहो एकटा बहाना मिल गेलै, जहिया कहियो मन करतै आम खाइके तऽ गाछ पर चढ़ि जेबै, तोड़ि लेबै, आ कोइ पकड़तै एकर बाबूमे तऽ कहबै भुटबा भैया हमरा कहने छलै आम तोड़ै लए, ताहि दुआरे तोड़ि लेलियै। जाइ छी अपन। हमरा एहि लगनमे विवाह भऽ जेतै तहन तऽ भाइ आम की छी, तहन तऽ भाइके लागै जे भाइके लिखे देबै अथिए बनि कते सम्पत्ति आयत, कतहु हम लिख सकै छी।